बाप रे कोई नहीं निकल के आवे छै एको ग्राहक सब गे ने। खीरा वाली। हां की भेल बोलियो? कथी सब बेचै छी गे? ए खीरा छै कदीमा छै जे लेबै से लिअ। सब्जी में कदीमा छै और खीरा खाओ, अभी गर्मी ताजा ज्यादा छै ना। गर्मी के दूर भगावे वाला बेचै छी ना। तो अभी ठंडा ठंडा कुल कुल छै हमर खीरा। आगे हां त खाली मोटका मोटका रखने छी ही। हे मोटका पतरका नमहरका मझुलका छोटका सब आगे साइज बाय साइज रखने छियै हम। टेर को खीरा रखने छी गे? हो सब रंग के रखने छियै, तोरा जे लैके छै से ले ना। ई देखी त भुटबो खीरा रखने छी। एक रंग के रखती की ना? लेना तो अपन खीरा तोरा जे लैके छै। एक रंग के रखती ना, लंबा लंबा रखती के पातर रखती के त सब रंग के देखता छै ना। लंबा लंबा नहीं छै देखो त। बहुत ग्राहक कहलक लंबा लंबा मोट मोट हमरा खीरा चाही, बहुत कहलक छोटका खीजा रहे छै से लेब। ई कोनो पाकल खीरा हो? उ कनी जवान भेल छै ज्यादा। ओ हां त तमे बिच्ची ज्यादा भ गेल होतो? नहीं बिच्ची एको गो हमरा खीरा में छै। एहन खीरा त जिंदगी में ना तू खैने हबो। एक बेर अगर खैबो ना हमर खीरा त बार बार याद करबो शनिचरी के खीरा छै। शनिचरी के केना दै छी? बेनीपुर बाजार से ललियन, एने ओने के खीरा नहीं बेचै छियै हम। केना दै छी गे? 20 रुपया किलो। 20 रुपये? हाँ एते दूर से जे हम आनै छियै गाड़ी के भाड़ा किराया दै छियै, तकर बाद एकरा देखो ठेला पर लाद के जे भरि दिन हम बौआइ छियै से फ्री के। हाँ एगो रुपया कमेबै नहीं त हम खैबै कतऽ से? अरे बड़ बहुत करता, 10 रुपये लगा दे। 10 ने 12 रुपये दऽ दी, 12 ने 15 रुपये दऽ दी, लेकिन एते महंगा देबी त कहीं लूट भऽ रहल है। 15 रुपये किलो त हमरे दै छै। 3 गो रुपया भाड़ा पड़लै, 2 रुपया कमाइ छी। ओहन 2 रुपया नहीं कमेबै त कथी लए हम बेचबै? हम घर नहीं बैठल रहबै। सुन ना। हां खीरा के रेट त तू ठीके कहै छै। हां बोला बुझली? हां लेकिन तू अपन रेट बता ना, तू केना दै छी? ई तू की बाजै छह? माने उहे कहै छौ खीरा केना दै छी? त तोरा एक बार ना सुनाइ दै छह? 20 रुपया 20 रुपया 20 रुपया दै छियै। 20 रुपया नहीं लेबौ, 12 रुपया देबही त दऽ दही 1 किलो। त टाइम नहीं हमर वेस्ट करब। गए गए रुकना रुकना रुकना, लेबै दही ना 1 किलो दही ना, बढ़िया बढ़िया दही। रुक रुक रुक, तू नहीं छु हम अपने से देबौ। त ले बढ़िया बढ़िया दही। हो हो सब साइज बाय साइज लेना। सब साइज केना लेबो? बियो वाला ल लेबो की खिजा खिजा लेबो? त नमहरका ले के लतै? नमहरका तोरा जेकरा दै के हो तेकरा दे, हम न लेबो नमहरका। रख भेलो 1 किलो तौली ना गे? नहीं भेले, चढ़ाओ ना। ए और दो ना। भेलै छोटका तो छोटका। ओ अरे एगो दूगो लौते रहते त की भ जेते? चलतै हमर पूंजी लॉस भ जेतै ना। पूंजी लॉस भ जाए कनी खीरा में त लोक एगो दूगो ऊपरे से द दै। लगे छै कि जना हमरा बाबू के खेत से अइले हन तेना ही एगो दूगो एगो ऊपर से ध दै ना। कथी ला आब दवा फिर बहुते महग खीरा छै। ई वाला भुटवा वाला द दी ना, छोटका ल लियो। जा जा जा। क्या गो रुपया भ गेलो? 20 रुपया लावा ना। 20 गो? हां लावा। रुकना के पहले टेस्टो करे देना, आप केहन हो, तीत हो कि मीठ हो से देखबो तकर बाद ना। खा के देखै छौ की? देखो जल्दी करो जल्दी। पहला बहिन तू ही छो, अखन तक बहनियो बटा नहीं भेल हन हमरा खीरा के। बाप रे बाप, हर हर तीत लगे हो खीरा तोहर गे। हे आइ तक शनिचरी खीरा के कहल के हन जे खराब छै हो। पहला बार तू ग्राहक छ जे हमरा थू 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 करे छ। हर हर तीत लगे हो। नहीं लेके छ त जेहने तू अपने छ तेहने खीरो रखने छ सुखल टेटेल। जेना बुझा कते दिन के है कन खीरा लेल छ कन। पालो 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 पहिले। पाइ कोन बात के? एको गो रुपया नहीं देबो। एक त हर हर तीत तू खिया देला, मुंह पूरा तीत भ गेल, देहो पूरा तीत भ गेल। रखा हमर खीरा रखा। हाय छोड़ा रखा रे तू खीरा हमर। तोमर खीरा रखा ना। हाय छोड़ा के ना, तोमर खीरा रखा जल्दी रखा। छोड़ हाय छोड़ा ला जेबी में नोट नहीं रहता है त खीरा खा ले। चल जा जा चल दोस्त चल। छोड़ में देखो एक किलो में अपने अथी कर देबो। एहन ज्यादा हेरी बिरिंग नहीं कर। हमरा गांव में आवे छ बेचला त ज्यादा अथी नहीं फटाफट क्या कर। कर की माने तोहर दादागिरी चले छ? दादागिरी नहीं चलता गांव में, गांव में बेचे छ सौदा त अथी से बेचल कर जे कर। चल त की कर घुरा देबी बेसी अगर बदली ने त 1 किलो में 3200 दांत हिला देबो। चल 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 चल। हरामी दोगला तने रे केहन त टाटी वाला फौती वाला हेजा वाला मरकी वाला टुनकी वाला के जेबी में बहक पता सके एगो रुपया रे रहता। अब बहक पता सकत हम किलो किलो खीरे खे केहे नै शनिचरी के खीरा चटन खाइ जा दोसर ठन बेच। ए गांव में लुत्ती लागै छौरा सबके बजल।